टी डब्ल्यू आर के प्रस्तुति असक इजोत बाइबल के किताब के अध्ययन अछि जे अहाँ के एक सुयोग्य मार्ग में आगा बढ़ाबय में मार्गदर्शन दऽ रहल छथि आ परमेश्वर के समानता में जीवन जियऽ के लेल मदद करै छथि। यूहन्ना 1:12 में हमरा बता रहल छथिन, मुदा जे सब हुनका ग्रहण कयलथि हुनका परमेश्वर के संतान होबा के अधिकार सेहो भेटलनि, अर्थात हुनका जे नाम पर विश्वास राखै छथि। कृपया देखू, सुनू, जाहि सँ अहाँ एक सच्चा जीवन जियक प्रयास करू। हमर भाई बहिन, एक बेर और हम अहाँक स्वागत अहींक मैथिली कार्यक्रम आशा की जोत में कऽ रहल छी। हमरा सब अखन साधु पौलो के द्वितीय सेवा के यात्रा में छी। ओ एथेन नगर सँ असगरे कतौ दोसर ठाम जाइत छथि, मुदा हुनका संगे सिलास आबि जाइत छथिन। एहिठाम तिमुथियुसक बाट ओ जोहैत छथिन। ई दुनू एक बेर आर हुनका संगे अयलाह जे बेरिया नगर में हुनका संगे भेंट केने छलखिन। एहिठाम हमरा सब मंडलीके ओहि बातक देखैत छी जे ओ अपन काजक आबि कऽ मंडलीके बताबैत छथि, अर्थात एना कहियो कि रिपोर्ट दैत छथिन कि ओ की काज अखन धरि परमेश्वरक लेल कयलाह। अब अहाँ हमरा संगे संगे पवित्र पोथीके खोलि कऽ राखियौक आ देखियौ परमेश्वरक वचन हमरा सबके आजुक दिन की सिखाबैत अछि। अपन सेवकाईक महान दर्शनक लऽ कऽ साधु पॉल आगाँ बढ़ैत छथि आ ओ एहि तरहें अब कुरैन्थ नगरमे आबि गेल छथि। कुरैन्थ नगरमे साधु पॉल छथि, हुनक स्थिति केहन छनि तकरा विषयमे हमरा लोकनि एहिठाम देखबिक। तकरा बाद पौलुस एथेन नगरक छोड़ि कऽ कुरैन्थमे आबि गेलाह। एहि बातक अहाँ एहि अध्यायके पहिल पदमे देख सकैत छी। हम एथेनसँ लऽ कऽ कुरैन्थ धरि बससँ यात्रा कयने छलहुँ हेँ। पौलुस तऽ शायद ओहि कालमे पैदले गेल होयता, किएक तऽ ओहि कालमे कोनो तरहक एहि तरहक इंतजाम नहि रहैक। एहिठाम साधु पौलक विषयमे एकटा विद्वान कहैत छथिन कि हम तऽ ओहिठाम नगरीक यात्रा बससँ कयने छलहुँ हेँ, मुदा साधु पौल ओहि कालमे अपन यात्रा पैदले कयने होता, किएक तऽ आर दोसर कोनो उपाय नहि रहैक। जे देखने छलाह जे ओहि बातक विषयमे बताबैत छथिन। युद्ध ओहि कालक नीति भऽ गेल रहैक, किएक तऽ बहुत लोक एक दोसर गोटेक संगे युद्ध करैत छलखिन। हमर भाय बहिन, आजुक संदर्भमे हमरा लोकनि देखैत छी कि लोग युद्ध करैमे कतेक खुशी रहैत छथि, मुदा एना कहियौ कि हुनका बदला लैमे बड्ड आनन्द आबैत छथिन। मुदा हमर भाय बहिन, ई बात नीक नहि अछि। जँ अहाँक हृदय बदला लेबऽवला अछि तऽ ई बाट बड्ड खतम हुअवला अछि। अर्थात हमरा इएह कहब कि हमरा सब प्रभुक बेटा बेटी बनलाक बादो जँ बदला लैवला भावना राखैत छी तेकर मतलब इएह भेल कि हमरा सब खत्म लोग छी। कुरैन्थमे पहुँचैसँ पूर्व ओ जे बात बताबैत छथि, अर्थात ऐतिहासिक दृष्टिकोणसँ सेहो एहि जगहक महत्वपूर्ण स्थान अछि। तहन हमरा लोकनि देखब कि कुरैन्थ नगर ओहि कालमे केहन रहैक आ तकर ऐतिहासिक पृष्ठभूमि की कहैत अछि। ओहि कालमे कुरैन्थ नगर बड्ड खतरनाक आ खराब स्थान रहैक। ओहिठाम रोमी प्रशासनक लेल वा एना कहियौ कि रोमी प्रशासक सब ओहिठाम छलाह आ जे पैघ पैघ इंतजाम ओ सब कयने छलखिन ओहि सबटा बात ओहिठाम रहैक। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि कुरैन्थ नगर अय्यासक एकटा जगह रहैक, अर्थात जे केओ ओहि नगरीमे आबि कऽ ई विचारे आबैत रहथि कि किछु करब तऽ ओ छल अय्यासी। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि कुरैन्थ नगरमे कोनो काज नीक नहि होइत रहैक, जतेक काज प्रभुक दृष्टिमे खराब छलैक वएह सबटा काज ओहि नगरमे होइत रहैक। ओहि नगरमे बहुत केओ एहनो छलाह जे अमल बेचै छलाह, अर्थात शराब बेचैवला लोक सेहो ओहिठाम छलाह। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि पापक स्थान कुरैन्थ नगर बनि गेल रहैक। तहन साधु पॉल ओहिठाम अयलखिन, अर्थात परमेश्वर हुनका ओहिठाम पठौलखिन। अखन अहाँ कुरैन्थमे देखैत छी कि रोमी साम्राज्यक महास्थान रहैक, अर्थात महास्नानागार जे ओहि कालक छलैक, अखनो अहाँ जाकऽ कुरैन्थ नगरमे देख सकैत छी। जेनाकि पवित्र पोथीक एकटा विद्वान एहिठाम कहैत छथि कि ओहि महास्नानागारके हम जाकऽ देखलहुँ हेँ। तहन लोकसभ भिनसरेमे उठि कऽ जे हुनक देवता रहनि, जाहि देवताके ओसभ मानै छलखिन, तकर आदर भाव एहि दुआरे करैत छलाह कि हुनका जिनगीमे खूब नीक नीक काज होइक, अर्थात एहन काज जे काज हुनक अय्यासीसँ जुड़ल रहनि। हमर भाय बहिन, अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि व्यभिचार, अय्यासी आ तरह तरह के खराब काज कुरैन्थ नगरमे होइत रहैक, जे बात परमेश्वरक कहियो पसन्द नहि होइत छनि। आ ओहिठाम दूटा बड्ड पैघ रंगशाला रहैक, जतऽ सम्पूर्ण रोमी साम्राज्यक लोक आबि कऽ आनन्द उठाबैत छलखिन। पौलुस अपन दोसर सेवाक यात्रामे आ एना कहियो आर तेसर अपन सेवाक यात्रामे कुरैन्थ नगरमे आबैत छथि। हमर विश्वास अछि जे पौलुस एहि नगरमे बड्ड नीक वचनक सेवकाई कयलथि। एहि बातक अहाँ देख सकैत छी, किएक तँ तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी कि ओहि नगरीके जे परिदृश्य रहैक से बदलि गेल छैक, अर्थात ओहिठाम बहुत सभागार बनि गेलैक, अर्थात परमेश्वरक भवन बनि गेलैक आ लोक सब ओहिमे बैसि कऽ प्रभु यीशु मसीहक आराधना करऽ लागलखिन। तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि जतऽ कोनो तरहक आशा नहि रहै कि सुसमाचार पसरतैक, ओतऽ जा कऽ पौलुस सुसमाचार पसारि देलखिन। ई काज अहूँ कऽ सकलहुँ हेँ। अर्थात एहिठाम प्रभु यीशु मसीह एकटा बातक सिद्धीकरण करैत छथि कि जे काज मनुख जाति सोचैत छथि कि हमरा बुते नहि हैत, तऽ परमेश्वर ओ काजक कऽ सकैत छथि। पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छै, कहाँसँ तऽ नहि, मुदा प्रभुसँ सब किछु भऽ सकैछ। पौलुस अपन पहिल यात्रामे सेहो एहिठाम एहि तरहक बातक देखैत छथिन कि जे काज हुनकासँ नहि होइत छनि, परमेश्वर ओहि काजक कऽ दैत छथिन। ओतऽ पौलुसक अकलिया नामक एकटा यहूदीसँ भेंट भेलनि, जिनक जन्म एना कहियो ओहिठाम भेल रहनि। ओ अपन पत्नी के संगे ओहिठाम इटली देशसँ आयल छलाह, मुदा ओ ओहिठाम नव नव लोक छलाह। मुदा ओहिठामक सम्राटक जे लोग, अर्थात जे केओ ओहिठाम बहुत पहिनहिएसँ छलाह, ओ एहि बातक विषयमे सोचि कऽ जे रोमी नहि रहथि तऽ हुनका ओहिठाम कोनो तरहक स्थान नहि रहनि। एहिठाम देखैत छी हमरा सब पौलुसक ओहि बातक जे बात हुनका हृदयमे रहनि। ई सबटा बात हुनका प्रतिकूल होइतहुँ, रोमीक साम्राज्यक बाद रहितहुँ ओहिठाम पौलुस गेलाह आ परमेश्वरक विषयमे बतौनाइ आरम्भ कऽ देलखिन। कुरैन्थ नगरमे पौलुस एहिठाम देखैत छी यहूदी जोड़ि कऽ आ एना कहियो पौलथि जे तुरन्त रोमसँ आयल रहथि। ओ सब गैर यहूदीवादी के बहुत ओहिठाम सम्मान करैत छलखिन, किएक तऽ बहुत केहो एहनो छलाह कि जे ओहि रोमीवादीसँ अर्थात रोमी साम्राज्यसँ बहुत डेरायल छलखिन, तैँ ओ एहि तरहक मन, एहि तरहक मानसिकता हुनका हृदयमे जन्म भऽ गेल रहनि। रोमी साम्राज्यक कालमे ई घटना ओहिठाम बहुत बेर भेल रहैक। पौलुसक और ओहि मनुखक एके तरहक व्यवसाय रहनि, तैँ पौलुस हुनका संगे रहऽ लगलाह। ओ गेमिल आ काज करऽ लगलाह आ हुनक व्यवसाय तम्बू बनाबयवला रहनि। जेना अहाँ पछिला दिन अध्ययनमे सिखने छलहुँ हेँ, वएह बातक आजुक दिन हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। पद 4 मे एहि बातक बतायल गेल छैक, पौलुस हर शब्दक दिन आराधनालय में वाद विवाद कऽ कऽ यहूदी और यूनानी सबके बजाबैत रहैत आ कहैत रहैत आ समझाबैत रहैत कि अहाँ प्रभु यीशु मसीहके मानू। जँ अहाँ पद 4 के देखबै तऽ एहि बातक देख सकैत छी। तहन अहाँ हमरा संगे पद 4 के देखियौ। पौलुस हर शब्दक दिन आराधनालय में वाद विवाद कऽ कऽ यहूदी आर यूनानी सबके बुझाबैत छलाह। ओहिमे सँ किछु लोक विश्वास कयलथि आर किछु लोक विश्वास नहि करलखिन। ई सर्वदा होइत रहैत अछि। ई मनुख जातिके स्वभाव अछि। बहुत केओ बहुत बात सुनत, विश्वास करत आ बहुत केओ बहुत बातक सुनि कऽ विश्वास नहि करत। ई मनुख जातिके स्वभावमे सँ एकटा स्वभाव अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कोनो तरहक बाध्यता जँ अहाँ केकरो ऊपर दऽ देबै तऽ ई बात सम्भव नहि छैक। तहन जहन अहाँ डॉक्टर लुकक दिस देखैत छी तऽ एहि बातक सेहो अहाँ खूब नीकसँ निहारि कऽ देख सकलहुँ हेँ। मुदा परमेश्वरक काम जे काज करऽवला छथि, अर्थात जे केओ प्रभु यीशु मसीहसँ प्रेम राखैत छथि, ओ एहि काजक खूब भली भाँति करताह, एहिमे सन्देह नहि थिक। जहन सिलास और तिमुथुस ओहिठाम गेलाह तहन ओ पौलुसक वचनक सेवकाईमे मगन भऽ गेलाह। ओ यहूदी सभक गवाही दैत रहथि जे यीशुए मसीह थिकाह। एहि बातक अहाँ पाँचम पदमे देख सकैत छी कि हुनक शिष्य सब जे केओ हुनका संगे गेल छलखिन ओहो सब प्रभु यीशु मसीहके सेवकाईमे मगन भऽ गेलाह आ विशेष रूपे सबके घुरि घुरि कऽ एहि बातक बताबैत छलखिन कि यीशुए मसीह थिकाह, अर्थात यीशुके छोड़ि कऽ आ दोसर केओ मसीह नहि छथि। एहि बातक अहाँ पाँचम पदमे देख सकैत छी। दुर्भाग्यसँ कहियो कि आजुओ के मंडलीमे एहि तरहक लोक छथि जे ओ अपन मनोदशाके नहि बुझै छथिन, अर्थात प्रभुक वचनक दिस बड्ड कम ध्यान दैत छथिन। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी जे परमेश्वरक वचन जे मनुख जातिक लेल ओतेक नीक नहि होइत अछि तकरा विषयमे एहिठाम की कहल जा सकैछ। मुदा जहन ओ विरोधी आ निन्दा करऽ लगलाह तहन पौलुस अपन वस्त्रक फाड़ि कऽ ओहि सभक कहलनि, अहाँक शोणित अहींक गर्दन पर रहैक आ निर्दोष छी। अब हम अन्य जातिक लोकक लग जायब। एहिठाम पौलुस कहैत छथि कि हुनका मोनमे एकटा दर्द रहनि, एकटा दया रहनि, एकटा तरस रहनि कि सब यहूदी प्रभु यीशु मसीहके अपन उद्धार कर्ताक रूपमे ग्रहण करैक। मुदा जहन ओ देख लेलखिन कि सब ग्रहण नहि कऽ रहल छथि तऽ पौलुस कहलनि कि एहिठाम व्यर्थ समय बितेलासँ कोनो फायदा नहि, चलू अब एहिठामसँ आगाँ चलू। ई बात आजुक मण्डलीके, आजुक कलीसियाके सिखनाइ बड्ड जरूरी अछि। जँ अहाँ एहि बातक सिखैत छी तऽ हम इएह कहब कि अहाँके मण्डली भरल पुरल रहत आ प्रभु यीशु मसीहके प्रेममे सेहो बनल रहत। पौलुस सर्वप्रथम अपन बातक अपन लोकक बीचमे रखलाह। हुनक अपन बातक एहिठाम अर्थ अछि प्रभुक वचन आ प्रभुक महिमासँ पौलुसक जिंदगीके भरल वचन, अर्थात प्रभु यीशु मसीहमे भरल वचन जे हुनका लग रहनि तकरा ओ अपन लोकके खूब नीकसँ बताबैत रहथि। यह कथा आब प्रभुमे भरि कऽ अहूँके सुनेबाक अछि। यह थिक परमेश्वरक वचनक संगे चलैत वाला काज। एहि बातक अहाँ प्रेरितक पोथी तकर 18 अध्याय आ 6 पदमे एहि बातक सत्यापन अहाँ कऽ सकैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ एहि वचनक सत्यापन ओहिठाम कऽ सकलहुँ हेँ कि पौलुस कोना कऽ अपन अर्थात कोना कऽ अपन यीशुके उठा कऽ लोकक सन्मुखमे राखैत छथि। प्रभु रातिमे दर्शनक द्वारा पौलुसक कहलनि, डेरायब नहि, मुदा कहैत रहब आ चुपचाप नहि रहब। एहि बातक अहाँ नवम पदमे देख सकैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ खोलि कऽ देखियौ प्रेरितक पोथी तकर 18 अध्याय आ तकर नवम पद। प्रभु रातिमे दर्शनक द्वारा पौलुसके कहलनि, डेरायब नहि, मुदा कहैत रहब, चुपचाप नहि रहब। पौलुस बेर बेर पवित्र आत्माक अगुवाईमे अपन काज करैत रहथिन। अर्थात अहाँ कहियौ कि पौलुसक माध्यमसँ प्रभु यीशु मसीह ओहि कालमे ओहि नगरमे काज करनाइ आरम्भ कऽ देलनि जे नगर बड खराब रहै, मुदा प्रभु ओहि खराब नगरीके खूब नीक नगरीक रूपमे परिवर्तित कऽ देलनि। तहन एहि तरह अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि आजुओक मण्डलीक यैह बात सिखबाक अछि। आ पौलुस प्रभुसँ आशीष प्राप्त करैत गेलाह। हम अहाँक संगे छी, अहाँक ऊपर कोनो आक्रमण कऽ कऽ अहाँक कोनो हानि नहि कऽ सकैत छथि। एहि नगरमे हमर बहुत लोक छथि। एहि बातक अहाँ 10 पदमे देख सकैत छी। एहिठाम पौलुसक हृदयके बढ़ाबैत अर्थात हुनक खूब अगुवाई करैत पवित्र आत्मा कहैत छथि कि हम अहाँक संगे छी, अहाँ डेरायब नहि। हमर भाई बहिन, हमरो सब जहन परमेश्वरक सेवकाईमे छी तऽ ई बात हमरो सभक सिखबाक अछि। अर्थात पौलुसोके केओ रोकि नहि सकैत अछि। प्रभुमे बड महान बातक इच्छा आ महान काजक प्रकट भेनाइ हुनका जिंदगीमे रहनि। आब पौलुस अपन बातक लऽ कऽ ओहिठामसँ दोसर नगरीके दिस जायवला छथि जे समुद्रक कछार पर छलीके। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पौलुस अपन सेवकाईके यात्रामे, सेवाके यात्रामे खूब तत्परताके साथ काज कऽ रहल छथि आ कनिको कतौ मटियाबैत नहि छथि, मुदा कोनो तरहक कोताही नहि करैत छथिन, जे काज आजुक दिन हमरा सब कऽ रहल छी। हमर भाई बहिन, यैह काज अहूँ करबाक अछि। पौलुस ओहिठाम 1.5 बरख धरि रहलाह और कुरिन्थियो परमेश्वरक वचन सुनाबैत रहलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि कुरिन्थ नगरमे जे जेनाकि हमरा लोकनि आरम्भमे देखलहुँ हेँ कि नगर कतेक खराब छलैक, अर्थात परमेश्वरक विरोधी नगरीक रूपमे ई नगरके लोक जानैत रहैक, मुदा पौलुसक कारणे परमेश्वरक काज ओहिठाम आरम्भ भऽ गेलैक आ एतेक दिन सेवकाई करलाक बाद पुनः ओ ओहिठामसँ गेलाह आ हुनका सतावक सेहो सामना करऽ पड़लनि। जहन गलतियो अखाय देशक राज्यपाल बनलाह तहन यहूदी लोक जौर भऽ कऽ हुनका पकड़ि कऽ राजाक सन्मुख न्यायके हेतु लऽ अनलनि आ बाजऽ लगलाह। एहि बातक अहाँ देखैत छी 12 पदमे। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि आब पौलुसक ऊपर सताव भेनाइ आरम्भ भऽ गेलनि। लोक हुनका पकड़ि कऽ राजपालक सन्मुखमे लऽ जाइत छथि। ई न्यायक आसन एकटा पापक प्रतीक छल, अर्थात अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि ओहिठाम जे नगर रहैक ओ पापक नगरीक रूपमे छल आ जे ओतयके राज्यपाल छलाह सेहो ओतेक नीक मनुख नहि छलाह आ ओहि तरहक काज करैवला छलाह। आ इएह न्यायक आसन प्रभुक लेल आइ आजुओक दिनमे सन्दर्भित अछि। तहन की अहाँ एहि बातक बुझैत छी? पद 13सँ लऽ कऽ अहाँ कनेक जँ आगाँ बढ़बैक तऽ एहि बातक आर नीकसँ देख सकैत छी आ बुझि सकैत छी। ओतऽ बतायल गेल छैक। ई लोकक बुझाबैत छथि जे परमेश्वरक आराधना एहि रीतिसँ करू जे परमेश्वरक व्यवस्था अछि तकरा विपरीतमे अहाँ नहि जाउ। अर्थात धर्मक व्यवस्थासँ विपरीत अहाँ नहि जाउ। ई बात साधु पॉल लोकके कहैत छथिन कि एहन कोनो व्यवस्था अहाँ नव रीतिसँ लागू नहि करू जे प्रभुके पसन्द नहि अछि। हमरा लोकनि अपन मनोदशाक कारणे विशेष रूपे कहियो कऽ अपन फायदाके लेल तरह तरहक धार्मिकताक बात जोड़ि जोड़ि कऽ लोकके सिखाबैत रहैत छी। एहि बातसँ प्रभु प्रसन्न नहि होइत छथि, से बात साधु पॉल आजुक दिन हमरा सबके सिखा रहल छथि। ओ सब एहिठाम पौलुसक ऊपर धर्मशास्त्रक विरुद्धमे चलैवला मनुखक संज्ञा दऽ कऽ हुनका बुझाबैत छनि। एहिठाम पौलुसक लोक कहैत छथिन कि अहाँ तऽ धर्मशास्त्रक विरुद्धमे चलैवला लोक छी। एहि बातक सिद्ध करबाक लेल लोकसभ हुनका पकड़ि कऽ ओहिठामसँ लऽ गेलनि। मुदा जहन बाजबाक हेतु मुख खोलनाइ रहैत, राजपाल गलियो यहूदीके कहलनि, हे यहूदी सब, जँ ई कोनो अन्याय आ दुष्टताक कथा रहैत तऽ हम सोचितहुँ, मुदा ई तऽ धर्मक पोथीक कथा अछि। मुदा जँ अहाँ ई कथा धर्म के वाद विवाद आ धर्मक सम्बन्धक अछि तऽ अहीं जानू, हम एहि बातक न्यायी नहि बनब चाहैत छी। ओ हुनका न्याय आसनक सन्मुखसँ निकालि देलखिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि लोकसभ सोचैत रहथि कि हिनका अर्थात पौलुसके जे ओहिठाम हुनका लऽ गेलनि पकड़ि कऽ, राजपाल हुनका संगे न्याय करताह, मुदा ओ कहलनि कि ई तऽ धर्मक बात करैत छथि आ धर्मशास्त्रक विषयमे बताबैत छथि, तहन किएक हम हिनका दण्ड देबनि? जँ अहाँ चाहैत छी कि वाद विवादक विषय अछि तऽ एहि सम्बन्धमे, एहि परिप्रेक्ष्यमे आ तकरा विषयपर जँ अहाँ कोनो वाद विवाद करैके इच्छा राखैत छी तऽ अहीं हिनका सभक संगे करू, ई बात कानूनक नहि थिक। तहन समस्त लोग आराधनालयक अगुआ आ सोस्थिनके पकड़ि कऽ न्याय आसनक सन्मुख मारलनि, मुदा गिलियो एहि कथाक कोनो चिन्ता नहि करलाह। एहि बातक अहाँ 14 पदसँ लऽ कऽ 17 पदमे देख सकैत छी, तकर सत्यापन सेहो कऽ सकैत छी। एहिठाम जे न्यायिक राखल गेल छनि ओ एहि कालक एकटा विचित्र न्यायी छलाह आ समस्त बातक ऊपर एहि तरहक सिद्धान्तक और धर्मक पोथीक ऊपर अपन न्याय देबामे एना कहियो कतराबैत छलखिन। मुदा हम प्रभुमे एहि तरहक न्यायीके धन्यवाद दैत छियनि जे ओ प्रभु यीशु मसीहके विरोधमे नहि गेलाह, किएक तऽ हुनका मन ई बात भऽ गेलनि कि जहन ई मनुख एहन कोनो काज नहि करैत अछि जे मनुख जातिक शान्तिक विरोधमे अछि, हुनक परिवार आ हुनक देश आ हुनक गामक विरुद्धमे अछि, तहन किएक हुनका ऊपर कोनो तरहक दण्डक आज्ञा हम दिएके? हम हुनका धन्यवाद दैत छियनि कि न्यायी एहि बातक सोचि कऽ हुनका तंग नहि कयलनि। मुदा ओहिठामक लोक तऽ सोचैत रहथिन कि ओ हुनका तंग करतनि। मुदा गल्लियोक न्याय आ हुनक एहिठाम जे वक्तव्य बड्ड नीक रहनि, मुदा सांसारिक न्यायालयमे एहि तरहक मुकदमाक न्याय नहि चलि सकैत अछि। मुदा हम तऽ अहाँके इएह कहब कि एहि तरहक न्याय आ तकर मुकदमा हमरा सब परमेश्वरक ओतऽ लऽ जा सकलहुँ हेँ आ हुनकेसँ न्याय पाबि सकलहुँ हेँ। तहन एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि गलीलियोके धन्यवाद दैत छियनि, किएक तऽ जे बात ओहिठाम भेलैक ओ बड्ड नीक रहैक। तहन एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे ओ आ अपोलोस अर्थात पौलुस अपन वक्तव्यमे एहि कथाके बताबैत छथि जे ओ अपन कथाके प्रभुक महिमामे देखैत छथिन। एहिठाम हमरा लोकनि व्यवस्थाके दिस अहाँके ध्यान लऽ जा रहल छी जे बात व्यवस्था कहैत अछि। अर्थात व्यवस्थाक नियमक विरुद्ध यहूदी सबके लऽ गेनाइ नीक नहि रहैक से बात ओ बुझैत रहथिन। मुदा न्याय हुनका कहलनि कि जहन ई धर्मशास्त्रक ऊपर कथा करैत छथि तऽ हम हुनका दण्ड किएक देबनि। सोझ गप इएह रहनि। परमेश्वरक वचनक प्रचार करैत छलाह आ पौलुस अपन द्वितीय यात्रामे छथि, अर्थात अपन सेवाक यात्रामे छथि आ आबि रहल छथि जे ओ अपन समाप्त करी, मुदा घुरि कऽ ओ अन्ताकिया जा रहल छथि, जे पूर्वी समुद्रक कछार पर सँ ओ पुनः यात्राक आरम्भ करैत छथिन। ओ पश्चिम दिशाक दिस नहि जाइत छथि, मुदा ओ अपन गामक दिस जा रहल छथि। एहिठाम परमेश्वरक आत्मा जेना पौलुसक अगुवाई करैत छथिन, ओही तरह पौलुस अपन जिंदगी में काज कऽ रहल छथि। पौलुस इफुसुस में पहुँच कऽ हुनका ओतऽ छोड़ि देलनि आ स्वयं आराधनालय में जाकऽ यहूदी लोकसँ वाद विवाद करऽ लगलाह। एहि बातक अहाँ 19 पद में देख सकैत छी। पौलुस इफुसुस सँ पहुँच कऽ हुनका ओतऽ छोड़ि देलनि आ स्वयं आराधनालय में जाकऽ यहूदी लोकक संगे वाद विवाद करऽ लगलखिन। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। जहन ओ अपन दोसर यात्रा में छथि वा एना कहियो घुरि कऽ आबैत छथि, तहन ओ एहि बातक पवित्र आत्माक ज्ञानक अनुसार बुझि गेलाह जे ओ हुनका पुनः इफुसुस अयबाक नहि छनि, तेँ ओ एहिठाम आबि कऽ ओतेक बातक जानि कऽ आ ओहिठामक लोकक इच्छा बुझि कऽ परमेश्वरक विषयमे बताबैत छथि। तहन एहिठाम हमरा लोकनि देखैत छी जे इफिसुसमे जे ढेर लोक हुनका विषयमे इंतजार करैत रहथिन, हुनका ओ जाकऽ ओहिठाम बता देलखिन। तहन ओ पौलुससँ अनुरोध कयलथि जे हमरा संगे आर किछु दिन ठहरू, मुदा पौलुस हुनक आग्रहके स्वीकार नहि कऽ सकलखिन। एहि बातक अहाँ 19 पदमे देख सकैत छी, जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि। तहन हम एहि पदक हमरा लोकनि एक बेर पढ़ब। तहन ओ पौलुससँ अनुरोध कयलथि जे हमरा संगे आर किछु दिन ठहरू, मुदा पौलुस हुनका आग्रहके स्वीकार नहि कऽ सकलथि। हमर भाय बहिन, किएक तऽ हुनका परमेश्वरक आत्माक जे उत्तेजना रहनि, ओहि उत्तेजनाक कारणे पौलुस हुनका संगे नहि रुकि सकलाह। अपोलोस इफिसुसमे छथि। अपोलोस नामक एकटा यहूदी छलाह। हुनक जन्मक मिस्र देशक सिकंदरियामे भेल रहनि। ओ एकटा विद्वान पुरुष छलाह। ओ पवित्र पोथीक बड्ड नीकसँ जानैत रहथिन। ओ इफिसुस नगरमे अयलाह। एहि बातक अहाँ 24 पदमे देख सकैत छी, जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि। आ पौलुस यहूदी छलाह, तेँ ओ मूसाक व्यवस्थाके जानैत रहथि। हुनक नामक तऽ ग्रीक रहनि, तेँ ओ एहि तरहक व्यवस्थाके बड्ड नीक रीतिसँ जानैत रहथिन आ तकरा सेहो मानैत रहथिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ खूब एना कहियो सोझा सोझी प्रभु यीशु मसीहक लग नहि आयल छलाह, मुदा प्रभु यीशु मसीहक प्रेममे ओहो ओहि तरहक लोग सेहो भरि गेल छलखिन। हमर भाय बहिन, हमरा सब ओहि तरहक लोग छी, किएक तऽ हमरा सब पहिने प्रभु यीशु मसीहके नहि जानै छलहुँ हँ। आजुक दिनसँ हुनका जाननाइ आरम्भ कयलहुँ। तहन पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि जँ अहाँ आजुक दिन प्रभु यीशु मसीहके जाननाइ आरम्भ कऽ देने छी, सीखनाइ शुरू कऽ देने छी, तऽ प्रभु अहाँसँ प्रेम करता, एहिमे सन्देह नहि थिक। तहन विद्वान सब एहिठाम कहैत छथि कि अहाँ किएक परमेश्वरक ओहि महिमाके सँ अलग रहैत छी, जखन ओ चाहैत छथि कि अहाँक संगे छी। हुनक जन्म एहिठाम भेल रहनि, जाहि बातक विषयमे बतायल गेल छैक। एहि रीतिसँ अहाँ जानैत छी जे ओ बड्ड नीक वक्ता और पवित्र पोथीक जानकार मनुख छलाह। ओ प्रभुक वचनक शिक्षा पौने रहथि आ मोन लगा कऽ प्रभु यीशु मसीहके विषयमे ठीक ठीक शिक्षा दैत रहथि आर लोक सब सिखाबैत रहथि, मुदा ओ मात्र यूहन्नाक बपतिस्माके बताबैत रहथि से बात नहि। एहि बातक अहाँ 25 पदमे देख सकैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि, तकरा अहाँ पढ़ि कऽ देखियौ। ओ प्रभुक वचनक शिक्षा पौने रहथि। ओ मोन लगा कऽ प्रभु यीशु मसीहके विषयमे ठीक ठीक शिक्षा दैत रहथि आर लोक सभक सिखाबैत रहथि, मुदा ओ मात्र यूहन्ना बपतिस्माके बताबक जानैत रहथिन। अर्थात ओ परमेश्वरक वचनक शिक्षा प्राप्त कयल व्यक्ति छलाह। हमर भाय बहिन, बहुत केओ एहि संसारमे एहनो छथि जे परमेश्वरक पौने छथि, एहिके बादो ओ हुनका नहि मानैत छथिन। आ पौलुस प्रभु यीशु मसीहक शिक्षाके विषयमे लोक सभक बताबैत छथि। आब हमरा लोकनि देखैत छी कि ओ आराधनालयमे आबि कऽ पुनः प्रभु यीशु मसीहक विषयमे लोकके बताबैत छथिन। एहि बातक अहाँ 26 पदमे देख सकैत छी। अर्थात आराधनालयके लोग प्रफुल्लित भऽ कऽ प्रभु यीशु मसीहक विषयमे सिखबाक लेल छथि आ किछु लोग हुनका विरुद्धमे छथि। मुदा एकटा बात तऽ जरूर स्पष्ट होइत अछि कि पौलुस अपन काज करैमे कहियो पाछाँ नहि हटैत छथि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम अहाँ समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि आ जे बचि गेल तकरा विषय हमरा लोकनि दोसर दिन मनन करब, चर्चा करब। हँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीहके नेह सैद घड़ी अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।